एक बार फिर से हम स्वागत करै छी अनफिल्टर बिहारी बॉयज के न्यूज पर। और आइ हम स्कूल के निरीक्षण करब और स्कूल के जे नया रास्ता बनल है, एगो आदमी हमरा झाड़ा फिरत नजर अबै छै। ओ भाई साहब यो, एते झाड़ा फिर जा। मुखिया जी अहाँ छी यौ, की करै छी एहिमे? दूर अहाँ कहूँ पहुँच जाइ छी दूर। की कऽ रहल छी? घर में कनी समस्या है, कनिया खैनी नहीं खा दैया और अहूँ चुरा के खाइ छलहुँ तो पहुँच गेलहुँ। तऽ खेत में की करै छी? खेत वगैरह में? खेत में आयल छलहुँ, ई सरसों उखड़बाबऽ के छला, देखियौ सब पाकि गेलै। से तऽ सब सरसों अहाँके पाकि गेलै। हाँ, अखन देखियौ ने, हवा देखियौ एकोटा नहि छै। हाँ, सब पाकल है, तऽ अपने से उखाड़बै। जौन बनिहार सब नहीं है से? जौन भेटै नहीं है। तऽ जौन नहि भेटैया? जौन तऽ देखै छियै भतेरे रहै छै। ई सरकार के गलती छै। सरकार के गलती छै? तऽ ई फ्री में अनाज देबऽ लगलै तऽ के काज काज करऽ हेतै? नहि तऽ एना में तऽ खेत के सबटा सरसों इएह में झड़ि जायत, अकेले अहाँ बुते हैत? की करबै, ओना कहऽ जइयौ तऽ कहत नहि आयब। आ बाँस काटे के हुए, करची काटे के हुए तऽ मालिक हमरे मालिक के छै, काटि लिअ। मतलब अहाँ पर एक तरफा प्यार करैया ने? अब देखते छियै एक तरफा लॉस कऽ रहल है। अहाँ प्यार केकरा, एकरा प्यार कहै एकरा छियै? एक तरफे प्यार नहि कहल जाइ छै जे अपन ओ अहाँके बाँस काटि लैया, अथी काटि लैया, लेकिन अहाँके जे सरसों उखाड़ऽ के है। एगो हमर जौन है तेतर के बेटा रमदियल बा, ओकरा कहबै 6 बजे आ तऽ कहत हम मालिक 6 बजे हमरा फुर्सत नहीं है, क्या दुहो के भागि जाए। मतलब ओकर अपॉइंटमेंट रहै छै, एते बिजी रहैया ने? हाँ, हम बहुत दुखी छी। एगो जौन हौ आयल अहाँके, इएह जौन के बजेने छलियै? नहि, ई जौन ई जौन के कहबै तऽ कहत हम एकोटा छुबो नहि करै छी, हम अपन छुबिते नहि छी, अहाँ केना छुबऽ जाउ? ई सब स्टाइलिश जौन भेल ने? हाँ, हाँ। तऽ बड़ा दुख के बात है। मान के चलू आइ खेत में अथी छै, सरसों सूखि गेल छै, सब चीज भऽ गेल छै, लेकिन आदमी मतलब जौन नहि मिल रहल छै। बताउ, ओते बेरोजगारी भऽ गेल छै। आ देखियौ, अहाँ कहलियै ने इम्हर आउ, एम्हर आउ। देखियौ, बैस कऽ दिन भरि तमाकुल खेतै लेकिन काज नहि करऽ चाहत। नहि, मौसरी नहि उखाड़त, सरसों नहि उखाड़त। की या कि सरकार के भेट जाइ छै राशन? अन्न भेट जाइ छै, ताहि दुआरे तऽ फेर कह ओहो नहि दैया सरकार। सरकार नहि दै छै। देखै छी, हिनका कहै छै, आब सरकार से लेबो करै छै, देबो नहि करै छै। आब की कहै छी, आब खाला पीला के बाद ओ कहता नहि भेटैया। लेकिन अहीं के पंचायत के आदमी छथि। हाँ, हमरा घरे लग के छै। तऽ ई कहै छथि हमरा मिलबे नहि करैया। मिलतै, मिलतै, हमरा मिलैत हेतै, एहन नहि छै कि नहि। हमरा लगैया अहाँके भतीजा हिनकर काटि तऽ नहि लै छै। फेर अहाँ भतीजा बना तऽ अहाँके भतीजे ने डीलर है भाई, कोनो भरोसा नहि ओकर। हाँ, तऽ की यौ, मिलैया कि नहि? हिनकर भतीजा दै छथि अहाँके? नहि नहि, हमरा मिलबे नहि करत। अच्छा, हम पूछै छी एकरा किया नहि भेटै, भेटबाक चाही ने। हाँ, तऽ भतीजा तऽ आबि गेल कुम्भसँ? नहि, एखन रस्ते मे बहुत फुटानी केलक है ओ। तऽ पहिले भतीजा के बजा लिअ और पहिले सरसों के लेल ऑनलाइन हम खोजि दिअ जौन। ऑनलाइन खोजबै यौ? हाँ, ऑनलाइन सब किछु मिलै छै, कनियो मिलै छै, जौन नहि मिलतै? नहीं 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 नहीं, जौन तोन ऑनलाइन नहीं ले, वो आधा ले, आधा लोग भाग जाए। अरे नहीं, सस्ता में मिल जायत, बहुत सारा वेबसाइट छै जाहिमे सस्ता जौन मिल जायत। जे भी जौन मजदूर अहाँ सब ई वीडियो देखै छी, ओ सरसों उखाड़ऽ के एक्सपर्ट छी या मसूरी उखाड़ऽ के एक्सपर्ट छी, ओ आबि कऽ अपन उखाड़ि सकै छी। जे अहाँके देहाड़ी यऽ ओ मिल जायत। दिहाड़ी नहीं देबै हम तऽ बर्बाद भऽ जायब। तऽ देहाड़ी नहि देबै तऽ फ्रीमे उखाड़त? ओकर जे बोनि देबै ने जे होइ छै, आब अहाँ दिहाड़ी ओ तऽ 500 रुपया मांगि लेत। 500 नहि मांगत, जे उचित हेतै वएह ने मांगत यौ। जौन बोन उचित मांगै छौ। गेलहुँ एकर गहूँम कटाबऽ पछिला साल, हमर 5 गो बोझ है, ओकर एगो बोझ। हम कहलियै ल एहिमे हम की घर फायदा कहीं है, पैसा देबऽ में कि सामान देबऽ में? यो पैसा देबऽ में फायदा है। तऽ पैसे दऽ दियौ ने, तब तऽ पैसे के बात कऽ रहल छी ने। पैसा ओहि हिसाब से करत ने, ओ तऽ बहुत ज्यादा मांगि लेत, ओहन थोड़ा ने देबै। तऽ पहिले आबऽ तऽ दियौ, जे आयत ओहि वीडियो के माध्यम से ओकरा कटवा लेब। ठीक छै। जे अहाँ पंजाब पंजाब में काज करै छै, जे गहूँम वगैरह कटै छै, ओ आयत अहाँके एतै से काटि देत, अहाँके सारा चीज कऽ देत। ठीक छै, जे देखै छियै अखन गहूँमो कटबेबे करबै सब अपने। सब खेत हिनकरे छै। अगर कोनो छी मजदूर तऽ जरूर हिनका से सम्पर्क करब और कटवा लेब। ज्यादा नहि करब, एहन नहि हुए कि हमर चोरे खत्म भऽ जाय। तऽ की भेल, की पता राति में आबे सब काटि कऽ चलि जाय। वएह ने, आब भोरे भोरे चुकाबे चुकाबे तऽ हम अपने परेशान। हाँ, तऽ अकाउंट में पाई एबे केला ने, रंग बिरंग के पाई तऽ अबिते अहाँके फंड वाला। ओ तऽ भतीजा सब देखै छै। तऽ भतीजा देखै छै तऽ भतीजा से लऽ कऽ सब करवा लेब काज। अखन भतीजो तऽ फरार है। अकेले परेशान छी। कनिया देखू, खेत देखू, समाज देखू, पंचायत देखू, ब्लॉक देखू, की की देखू। एहि लए सोचि सोचि हमर कनिया के रिजाइन दऽ दियौ। तऽ रिजाइन देनाइ सोल्यूशन नहि ने छै यौ, जीवन में तऽ कष्ट रहबे करत ने। मतलब इहो कनिया के विचार में छै भागि जाय। हम कला विचार करब, ओ तऽ अहाँके कर्म बतायत, अहाँके काज बतायत कि कर्म कनिया यौ, अहाँ ठीक आदमी नहि छै, कर्म की बतायत, देखे रहल छियै। और अहाँके बुझले है ई दोसर केना केना कऽ के रखने छी, ओ ओकरो तऽ 3 हाथ आगा है। तऽ दवाई समय पर लै छी ने? कोन दवाई हो? अहाँ से दवाई वाला बात वीडियो में नहीं कहल करियो, वो हमर सबके पर्सनली बात छै। नहि तऽ अहाँके मानि कऽ चलू, अहाँ एहन परेशानी हर युवा के छै ने, हर युवा के अहीं वाला परेशानी छै। तो संपर्क करऽ, हम हुनका बतेबनि जे दवाई के नाम कहि देबै युवा सबके। दवाई के नाम नहि कहबै तऽ हुनका तऽ आबऽ पड़तनि हमरा लग। ठीक छै।